सुनू ना। कथी कर? बुढ़िया से ज्यादा तऽ बुढ़बा तमतमायल छी। तऽ के नहि जो माइनस प्लस हम आँखि दाबि देबै, बात बुझै। लागू ना हाउ। ए! के ए, कथी कथी तू अखन दे राखी दा। देखै छी। कथी देख, कथी करै छी तू सब? हैं, तोरा सबके कहै छौ बात सुने पहिले। तोहर समस्या, हमरा समस्या, तोरा कोनो- बाबूजी। कथी आ, बाबूजी? हमरा हमर यार के गुस्सा अरे रे, मुँह पे चढ़ रहल छी। हमर समस्या छै चिकना डंगे ने ले, हमरा समस्या के चिकना डंग बटे। हाँ। सुन, चिकना डंगेतै, सब कोइ मिलके डंगेबै, लेकिन पहिले शांत से रहबी तब ने। हाँ तऽ ठीके छै, अपने डंगा देतै। ले ले, डंगा शुरू कर। हाँ। ले डंगा। हाँ। लेकिन हेतै सबटा हमर। हाँ। अच्छा, तोरे भेलै, लेकिन सबके मिलके खेबै ने। सबके मिल के कहै छै। सब कोई, सब कोई। हाँ, कुटिया धारने छी बुढ़वा बुढ़िया के जे खुअबै। हाँ? ए बुढ़वा बुढ़िया घर से, बुढ़वा बुढ़िया के भगेबा खुन दे घर से हम। हाँ, तऽ जीविका भेट गेल छै हक ई सब, सब बेटा हे, के ये बाप लिया देने सुन, छथिन। ये लिया। हाँ। बुढ़वा बुढ़िया के कहियो तरकारी में दैला, कहियो चटनी में खाय ला गछि लिया, अपन काम निकालू ना। ए रो, कथी खुश हो? तोरा तोरा कहियो बाबू चटनी में खाय ला, कहियो तोरा कटहर तरकारी में सजमनि में दैला, हम देबो ई नहीं है। हाँ हाँ, देबै की। एगो गप कहत, हम सब तोरा सबके पढ़ाई छियो रो। ना बाबूजी, अपन सहोदर। आँय? अपन हाँ, सहोदर। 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 आय तऽ तू सब ओना कैला करैत रहै छी? सरबन ससुर आ सहोदर सास। ए, सरबन ससुर आ बौकी साउस करे लगे छै। अखुन दे हम सब गोरा मिल के डंगावा ना। सुन। हाँ। डंगेबै, लेकिन झगड़ा नहीं करे ना। ई तऽ रहते अपने घर में ने। हाँ। आय। हाँ, अपने। ए, तोरा पर हमरा बड़ा शंका लगे। हाँ हाँ करे छ, कोरा दिमाग में कुछ चल रहल छ ना। तोरा? किछु नहीं, देखियौ ने। घर बिगाड़े छै बूढ़ी, अपना घर में घर बिगाड़े छै बुढ़वा, ई छै बुढ़वा। ए, घर बिगाड़े छै मैं घर- देखी तऽ केहन संतानी जे एकर दी बजे जे किछो हमरा पर ममत छै एकरा। एकरा बजले न होइ छै जे की बजते गए। एते एते आ, तू एते आ। एकरा बजले न होइ छै तब केना बजते? तू तोरा पूछही तऽ घर के बनौलकै? हम बनौलियै। मनोजबा विदेश में एते खटेले, एकोटा घर बनवा सकल कै? ए। तू जे छै मनोजवा के ढेरी लगा देलह से सब बुझै छै सब। कथी बुझै छै? आइया, कोन बाप अपना बाल बच्चा ला घर द्वार न बनबै छै बाप? हमरे सन बाप कोन बाप? या बाप चुना लाल बौआ हे। बाप। झगड़ा ई नहीं कर। सब ठेठ चुना लगे ना फुरी। कनिया, सुन ना, कहलियै ले, तोरा सबके बेसी लेबाक छ ने, ले, लेकिन शांत से रह। बेसी नहीं, जतबा निकाल के देली ततबा राख ले, पूरा हमर छी। ले ले, राख। केना के हम चूना लगबै छियै ओनाहिते हमर नाम चूना लाल नहि पड़ल छै। ले, ले। ए, पिटै छोड़ि दे, छोड़ि दे, हाँ। तू छोड़ि दे, आराम से पिटा दी, निकाल। ला। बुझली कि नहि केना के निकालऽ पड़तै हम जानै छियै। पीट, हाँ। हाँ, ठीक छै, ला। पीटा पीटा। जा। लिया। यो यो, पीटा सबटा। हाँ। अब पीटे जे जा, तोरा के आराम करे के। हाँ। बाबू कहत एहन बेटा हेतै कोई? नहि, हम बेटा- बेमनमा बेटा नहि हेतै। फेर बेमनमा बेमनमा करे छै। तोरा पीट के एकरा सैत के फटक के राख के तोरा जते चटनी खा सकी, जते तरकारी में खा सकी। हाँ। कि ना में गे? हाँ रौ। मुंह में के लाडू झोकनी बजल नहीं छौ। नहि बचतै, तू छोड़ि दे। अच्छा ले, तू आराम कर के जा जा। नहि। जा। एते बैठ के देखबै बुढ़िया कथी करू, चल। बैठ के देखा दियौ। खाय ला दे बबनी ने पिया देलियै तऽ हमहूँ कहै छै जे एहि बात से नीक लगैया हमरा, एने एने बात कहियो तब ठीक हेतै बुढ़वा बुढ़िया। मन तऽ होइ छलै बुढ़िया के बेल जकाँ उठा उठा बजारती, खाली अहाँके मुँह जे देखलियै तऽ छोड़ देलियै। हे, बुढ़िया के बेल जकाँ जे बाजार भे कहू तऽ बूढ़ भए गेलै, बूढ़ हड्डी हेतै तुरते जुटतै। बोलू बुढ़वा का पटकू। हाँ। बुढ़िया के छोड़ि दियौ। ये बुढ़वा के तऽ भल ओहि दिन 3 पटका देने रहियै, तैयो चूल्ही वाला के टाँकी वाला के सूझ नहीं होइ। बुढ़वा का कि बुढ़िया का? बुढ़िया के छोड़ावा आयल रहे जे पटकने रहियै। बुढ़वा का? तऽ बुढ़वा लेकिन पहिनुकवा आदमी जे तते दूध दही खेना छै। हाँ। ईंटो फेंक दियो देह पर तऽ ईंटे कुरकुर भए जाय बुढ़। ठीके कहलियै। तऽ हंसै जे कथी ओना ठीके भेड़ा कहलियै। जकाँ गे। ठीके कहलियै, हमहूँ 2 ईंटा मारने रहियै तऽ ईंटा फूटि गेल रहै तैं हंसे लगलियै। लेकिन एकटा बात कहब? कहू ना। अपनो आर का खा पी के तू तऽ मोटगर भइए गेल हाँ, छी। तऽ ठीके छी। हमरो कनी मजबूत हेतै, कियाकि अपनो जे पुतोह हेतै अगिन से पटकै। की कहलियै? अपनो जे पुतोह हेतै आ किनसा जे पटकै तऽ अहाँ तऽ मजबूत छबे केलियै, साहस कए लेबै, आ हमरा जे छै से कोन दशा हेतै? आ ये हमरो सबके पुतोह पटकतै? तऽ पटकतै ने, ई तऽ बदलाव छियै। लेकिन एकटा बात छै, आब जे जमाना आबि रहल छै पटकै वाला सिस्टम कनि स्पंज पर पटकतै। स्पंज पर? ओ छाती के हार। बजर खसुआ रे, झगड़ा लड़ाई में स्पंज देखै छै? जे स्पंज देख के पटकतै। तऽ कहबै ने बौ रे, प्रविधि के अपना रे बौआ, बढ़िया से पटक। हमरा आर के तऽ बाप में अगर धैले पटकन धरतीये पर दिए, लेकिन तू हमरा पटकावा तऽ कनि स्पंज पर पटक ने। एहन नहि होइ छै। तऽ ठीके कहलियै अहाँ। बुढ़वा बुढ़िया के हमसब जेना कहै छी तहिना करतै बाल बच्चा। सेम ठेक टू कॉपी। हमरा विचार से अपनो आर का मॉडल के बदल दी। सुनू ना, ऐसे नीक तऽ छै कि मिलिए के रहती हम सुखी, अपनो सबके बाल बच्चा मिल के रहती। मिले ला तऽ बुढ़वा बार बार आवे जे तोहर जे आँखि जे गुड़ा रे। चल चल चल, बाप के बुला के लाओ। जाओ जाओ। आँखि जे गुड़ा रे छै बुढ़वा के तऽ हर हर। जाओ ना, नहीं गुड़ा रे ये। बाबू। ये ठीक है, हमर घर वाला तऽ मना खोल देलकै, हमरो बाल बच्चा तहिना करतै ने जेना हम करै छी सास ससुर के, एना नहि लाबा, करऽ के लाबा। चाही। नहि कथी गप बाबू। मिलेलियै, एते गप नीक से मिलेलियै। आब जे छै तू एहिठिना के एकदम मुखिया जीवनदार। हमरा शंका लगै छौ अखुन तऽ तोरा पर। कथी गप मिलली फेरो कुछो सिखा बुद्धि के लिए? ना बाबू, कहलियै कि हम सब भिन्न किया रहबै? हाँ। इकट्ठे रहबै सब आदमी, कनि रहब चाहे बेसी रहब, हमरा आर बात का छोड़ के खायब। बेसी काम करबै, तोरा आर का प्लान भी नहीं लिए हमरा आर का दुनू प्राणी। कथी मारे के? नहीं, ना, सुन, बाबू। रे, रे। कनिया हमर दुइये बेर फेल भेल छै बाबू लगी, लेकिन व्यवहारिक शिक्षा एकर एते तगड़ा छलै। से आँखि गुड़रे के तरीको बहुते नीक छौ, लेकिन तोहर बुढ़िया एहिठिना के अड़ोसिया पड़ोसिया बिगाड़ि देलकै। शुरू शुरू में कते नीक रही। के पिपराही वाली? अब छोड़ा ना, फेर झगड़ा हेतै। आब हमरा आर का प्लान बनेलियै, कनिया आ हम माय का बाबू का पूरा सुख देबै, जे खेबह तू से खियबह। हाँ। एरो हम सब कते खेबे करबै, कते दिन जीबे करबै। हाँ, हाँ। हम वएह ने चाहै छी जे घर में मिल कर रहे, शांत रहे, जे रहते घरे में ने रहते रहो। हेतै, अहाँ कहियौ ने, कहियौ ने। हाँ, ठीके कहै छथिन बाबू, मिल जुट के रहब हमसब की कनि रहब चाहे बेसी, हमसब बात छोट के खायब। देख, अपन घर में रहते कोई एते तऽ सब खेते, मिलजुल के खेबह ने, सब। सबके सुख संतान हेतै। हाँ। आ ओना जे झगड़ा करबह घर के आ सामान जे बाहर जे अथी करबह तऽ केकरा से मांगबह बाप? हमरा आर के बाबू आब संतान छी ने अहाँके, हाँ, हाँ। आब हमरा आर के बनि गेलियै संतानी। आ बुढ़िया से झगड़ा नहि ने करबह? कहियौ ने। मैं तमसा गेलखिन बाबू, जात ने दुरा पर सुन ना। समझा दियथिन। सुतैत कला माय के तेल लगा तेल से दिए, भोरो में। आ तते जोर से छाबा ऐंठिया जे हाड़ कुड़कुट ने उठि जाय। ना ना, नीक से शुरू। अच्छा ठीके छै, ला नीक से हम मैं के समझा देब। कहियाथिन कि बिना बिस्कुट के चाय नहीं भेटतै। ते तू अपन कहिया मैं साउस आ पुतोह के बात हमरा हे केना तऽ कहै पठा छौ? दह तऽ। आ, जे तू हमरा बिस्कुट खियबह से माय देने छन तोहर बिस्कुट खिबै ला। ठीक छै, ठीक। हे? हाँ? बाबू तऽ बुझली की तते भला आदमी, तते 10 टोल में पंचायती करै छै, माइये कहै छै भीतरे भीतर तते कुटनी दुर्गा छै। अरे, लोग सास ससुर के दशा तऽ कऽ लै छै, लेकिन अपना औलाद ला नहीं सोचै छै ने। सास ससुर के तते दशा करबही ने, हाँ। ब्याज लगा के तोहर बेटा पुतोह कर दू, लेकिन वो ब्याज लगा के? तऽ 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 ओहिसँ बेसी करैत होतै दुख ने। आ नहि ओहि बीच में अपना आर के चलि गेली दुनिया छोड़ि के, तब तऽ कोनो बाते न, तब तऽ अपना बेटा पुतोह के सेहनता लगले रहते। आ इनके सगर बचि गेलही तऽ दशा करतै। दशा ने थुथना झाड़ि देतौ के तऽ मजबूत आब कनिया से मांग मजबूत फेयर एंड लवली आरू लगेने रहे छै की की मुंह में। हाँ। मुँहे लग जे एना के थुथना लग के मारतो। बदर खसुआ रे, मुँह मुँह छोड़ देबे के तो हम। नहीं, उदाहरण के लागी, उदाहरण के लागी देखा देलियै। उदाहरण के लागी देखी तऽ। चलू हमरा विचार से my के मना लिअ, हाँ, बुझलियै? चलू चलू ने। चलू तऽ ओ छोड़ियो, करी बादे में डंगाल जेते। हाँ। एडिया पे एडिया तो पे एडिया। हाँ। आ तब बने छै दुनिया के केडिया। चल चल। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।